दाइ दाइ कनिको हमर मोन नहि लागि रहल यऽ कियाकि 12:30 बजे रातिमे मोबाइलके रिचार्ज हमर खतम भऽ गेल। की करू, कनिको नहि मोन लगैए हमरा। ए कहलहुँ जल्दी सन खाना निकालू तऽ खाना नाश्ता कऽ के एके बेर आबि कयल जाइ छी काम पर। कहलियै यै, ना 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 ना। सुनै छियै? कहली की, बैठू ने, कनि बैठू ने। मारे हमरा जाय के या के काज पर। कहलियै कि हमर मोबाइलमे न कहलियै कि किछु पैसा दू ने कनि। किछु पैसा? हँ। मारे, की भेलो से? की भेलै से, हमर मोबाइलमे न रातिमे 12:30 बजेमे रिचार्ज खतम भऽ गेलै, डाटा नहि चलै है। ओ तऽ तोरा पैसा चाही मोबाइल में रिचार्ज करबे के लिए। हँ, भागला कि नहि भागला? 249 रुपया दऽ। 249 मे तऽ 1.5 जीबी होतै। नहि नहि नहि, 300 रुपया दऽ देती तऽ ओहिमे 2 जीबी वाला रिचार्ज होइ है ने, एक महीना वाला, से करैतियै। 300 रुपयामे तऽ 2 जीबी खतमे भऽ जाइत रहै तुरन्ते। एक काम कर दी है, 500 रुपया जे दऽ देती आ 500 वाला रिचार्ज जे करैतियै तऽ 3 जीबी दै है, तऽ 3 जीबी ने भरि दिनके एपिसोड हम देख लेतियै, कखन तो गोल गोल घिरनी नहि नचतै। तऽ दऽ दऽ दिअ ने कनि, 500 रुपया रिचार्ज करब है, मन नहि लागि रहल है, की कहै छी। अच्छा, तऽ तोरा 500 रुपया दियो मोबाइल में रिचार्ज करबे के लिए, ताकि डाटा भरपूर रहतो तऽ भरपूर तू फिल्म सब देख। हँ, सीरियल सब, हँ। इएह तू चाहे छी ने? हँ। गे गे, तोरा 500 रुपया हम जे देबो, ओहिमे किछु और रुपया हम लगा लेब तऽ टी एस के बोरी आबि जायत। आँय, अब एक महीना कम से कम बैठ के खायब चाउर। अब बात करे छै। एहन बात नहीं कहियो ना, दियो ना। पता या, हमर मन बेचैन ये 12:30 बजे रात से। से अब की होते, केना का हमर दिन कटत है? मोबाइल के बिना हम केना रहबे, केना रहबे है? दियो ना या, दियो ना। तोरा मोबाइल में डाटा सजि गेलो तऽ ताहि लए बेचैनी धऽ लेलकौ, आ घर में आटा सदल ताहि लए नहि बेचैनी धेने हौ। उ रहो ने रहो, हमरा मतलब नहीं है आटा से, लेकिन हमरा डाटा तो बात चाहबे करी। करैया मौरिया, ला खाय ला जल्दी। का? जल्दी ला, हमरा जाइके या। खाय ले, खाय ले। हमर मन तऽ नहि लागै छल तऽ हम कुछो बनेबो नहि केलियै। मन हमर पूरा बेचैन यऽ, तऽ हमरा कथूमे मन नहि लागि रहल यऽ। ओ तऽ नाश्तो नहि बनेलही? नाश्ता खाना पीना कुछो नहि। तब कथी हम करी? हमरा बुते नहि होत, कियाकि हमर मन नहि लागै जखन से डाटा खतम भऽ गेलै तखन से। अच्छा ठीक छौ मोगी, तोरा मोबाइल में डाटा खत्म भऽ गेलौ ताहि खातिर तू नाश्ता नहि बनेला। हम जा रहल छौ, ओनिये समोसा सब खा लेब अपन। यै, हम भलसही तो ओनिये खा। अच्छा, अच्छा, तऽ लेकिन पैसा तऽ दऽ के तोरा जाउ। हम आबै छौ तकर बाद। 500 रुपया दऽ के जाउ ने, 500 रुपया दऽ के जाउ ने। सोझे थोपड़ा बड़ लगबो अखन। डाटा- काम काम आ टाइम नहीं रहता तो सोझे मारे लगे। डाटा भरेबै ये, नहि मन लागत, हमर दिन पहाड़ पर जायत, केना कऽ हम दिन कटबै? डाटे ने भरेबे कि तोरा हम बखलैया हम छोड़ा दियो। अय्यै अय्यै, हमरा 500 रुपया दऽ के जाउ ने, हम अपन मोबाइल रिचार्ज करेबै, डाटा भरेबै। बुझो बज्जर। भागला कि नहीं भागला? अय्या हाय, हे भगवान, नहि देलकै, नहि देलकै। अब हम केना रहबै बिना डाटा के, केना रहबै? हमरा बुते तऽ एक एक मिनट गुजारे ला मुश्किल भऽ जायत। की हम करू? ई मर्दबा तऽ भगलै छी पिटा कऽ। लेकिन बैगनपुर वाली दीदी जे है से सब कहिया काम अयतै? दियाद फरीक तऽ है ने, ओ सब कहिया काम अयथिन? जाइ छी हुनके सबसँ मांगि लेबै। ई मर्दबा नहि देलकै तऽ की भेलै? ओकरा लगलै कथी? ओकरे भरोसे रहबै हम? नहि जाइ छी हम केकरो ने केकरोसँ लऽ कऽ हम तऽ रिचार्ज करबेबे करबै, डाटा भरबेबे करबै। ये बैगनपुर वाली दीदी, की कहै छी तोरा? की पति करै छियै? सब्जी काटै छियै? ओ आइ सब्जी भात बनतै की केकर भुजिया बनतै? सब्जी भात बनेबै। अच्छा। कोनो बात है, कहू ने। कोनो बात तऽ नहि छलै, पर कनि मनि कहलियै ओनाहिते से हमरा 300 रुपैआ दीती, काम छलै की। ये आय? हमरा तऽ अपने पाइ कौड़ी नहि यऽ। की कहै छी अपने, हमरा एहन स्थिति गुजर रहल है से हमही जानै छी। देखियौ हे, 2-4 दिनमे ने हम दऽ देब अहाँके, पैसा नहि राखब। ओ की है ने कि हमर घरवला भोरे उठि कऽ काज पर चलि गेलै आ हुनका कह नहि सकलियै। अगर हुनका कहिती तऽ वएह दऽ कऽ चलि जतथिन, लेकिन नहि कह सकलियै, ताहि दुआरे कहै छी कि से 300 रुपैआ हमरा दीती। मोबाइलमे हमरा ने रिचार्ज करबैके है, डाटा खतम भऽ गेलै, बुझलियै? आ हमर घरवला अयथिन तऽ हुनकासँ माँगिके अहाँके पैसा दऽ देब। हमरा 300-400 रुपैआ रहत रह तऽ हम किछु पैसा लगा के गेट लगा लेती रह। आइ देखै छै, गेट नहि यऽ हमरा, अपने पर्दा टांग के रहै छी। दऽ दिअ ने, दऽ दिअ, दऽ नहीं दिअ। है ये, कहाँ से दू हम? रहत तब ने देब। नहि देबै तऽ? हमरा नहि है पैसा। रहबो करत तऽ थोड़े नहि देब, पचा लेब, कोनो खा लेब अहाँके पैसा। ये आइये दर दिया छै, तोरा विश्वास नहि यऽ, अहाँके पैसा खा लेब हम। बचाए वाला बात तऽ नहि कहली हम अहाँके कि अहाँ हमरा से पैसा बात बचा लेब। ने करै छी, कहियो तऽ एक मांगै नहि छै। मंगुला अयली यऽ तऽ ओहने बहाना बनाबै छी। बुझै छी, नहि दैके मन है तऽ कहि दियौ ने मुँह पर कि रहतै नहि तब जायब। ने हम देब अहाँके हँ हँ पैसा। बुझली बुझली। से कहू ने। दैया, की हम करू? जब मोबाइलके नाम लै छी तऽ कोइ दै लए तैयार नहि होइ। हमर मर्दबा ओहने छिपिटा कऽ भऽ गेलै। आ इहो मौगीके जब कहलियै तऽ ओनाहिते कहै नहि है पैसा। की करियै हम, की करियै? केकरासँ पैसा के दिया रे? ई तऽ भैया छथुन। एक काम करै छी, हिनकासँ पैसा माँगि लै छी। लेकिन नहि, अगर मोबाइलके नाम लेबै तऽ इहो कहूँ नहि देतै। की करू? हँ, हिनका पास कोइ बहाना। अच्छा आ, भैया छथुन जे माय झाड़ू लगाबै छथिन अपनेसँ? की करबै कनिया? दीदी कतऽ गेलै हँ? अपने से से नहि लगेबै तऽ के लगेतै? दीदी कतऽ गेलखिन हँ? दीदी एतऽ कहाँ है। तऽ कतऽ तऽ गेलखिन? नहिरा गेलै, बुझलियै? ओ, दीदी नहिरा चलि गेलखिन तऽ? हँ। झाड़ू लाथु, हम लगा दै छियनि। ओकरा भौजाई के धिया पुता हुए वाला है, बुझलियै? ओ, बुझलियै। वएह में गेलै हँ। ओ, तऽ झाड़ू लाथु ताहि हम दुआरे लगा दै हमरा छियै। की कहलियै? झाड़ू लाथु, हम लगा दै छियनि। नहि नहि, हम अपने लगा लेब। नहि लाथु, नहि नहि, हमरा फेर थोड़ा मजबूर नहि करथुन। लाथु, हम लगा दै छियनि। कनिया, हमरा शर्मिंदा नहि करू, हम अपने लगा लेब। अहाँ किया तऽ करबै? छोट भाव खारे सामने में भैंसुर झाड़ू लगेतै, नीक लगतन? तऽ की कनि अहाँ होतै? कहथुन तऽ। हमरा खानो बनाबे के है, बर्तनो में जे सब काज अहाँ कऽ देबै हमरा? किया नहि, अगर कहतथिन तऽ किया नहि कऽ देबै? कोन दिन काम एबै हमसब? लाथुन, लगा दै छियनि, लाथुन। जाउ ने, हम कऽ लेबै। नहि, नहि, लाथुन लाथुन। बुझियौ। नीचा में रखथुन। आली आली। अच्छा हँ, हम सब छेबे छियै तऽ छोट, तैयो अपने से झाड़ू लगबथिन, हमरा नीक लगतन? आ कहिया कहथुन तऽ? की कहै छी, घर हमरा घरवाली के गेला जे 5-7 दिन भऽ गेलै। 5-7 दिन? हँ, कहलकै 2-3 दिन में आबि जायब। आ धोसिया गेल है से अखन तक नैहरा में जे गठजोड़ी खेलै, बुझलियै? अच्छा। आ तहिया से सब काम काज हम अकेले करै छी घर के। अच्छा। हँ। लेकिन एगो बात हिनका से कहै के छलै हन, कहियन कि? कोन काज कनिया? हमरा बात ई कहै के छलै हन कि हमरा किछु पैसाके जरूरत यऽ, 500 रुपैआके। पैसा के? हँ, कियाकि हिनकर भाईके टुनकी धऽ लेलकै। चूना लाल के टुनकी धऽ लेलकै? हँ, अगर नहि बाप रे हुनका बा, दबाइ हे बीरो भगवान। देबै तऽ टुनकी से हेजा भऽ जेतै, से कहने छथिन डॉक्टर साहब। आइए, ई टुनकी हेजा तऽ बहुत घातक बीमारी है का। ओकरा समय से जे इलाज नहि करेबै तऽ चटपटा कऽ मरि जायत का चूना लाल। ताहि दुआरे हिनका पास बहुत उम्मीद लगल छलियै हन कि 500 रुपया देथिन, ताकि हुनका जाके तब तक हम कोई दवाई लाब के दिए, फल किया नहि? फ्रूट दिए। कमजोर किया भऽ नहि? गेल किया छथिन। नहि? अपने कमजोर भऽ गेल छथिन। देखियौ, एक दोसरा के जे लोक मदद नहि करतै तऽ केना लोक के आदमी सहारा भेटतै आ केना लोक जीतै? हे कनिया, हे, नहि कानू खींचू, नहि कानू खींचू। हलिया हलिया 500 रुपैआ, आ जा कऽ ओकरा नीक डॉक्टर से लऽ कऽ इलाज करबाउ, बुझलियै? आ ये हट्ठा खट्टा शरीरमे केना कऽ जे टुनकी धऽ लेलकै? आय भगवान, कखनी ककरा की बीमारी धऽ देतै से कोनो गारंटी नहि। आलू हालू 500 रुपैआ, आ नीक डॉक्टर से जाकऽ इलाज करबाउ, बुझली? की कहै छथिन, विपैत मरल छी, मरल छी। जाइ छियनि तऽ। देखू, हमसब समाज छी कऽ जे किछु हेतै हमरा सबके कहब, बुझलियै? जाउ, लेकिन अहाँ घरवला के नहि कुछ होइके चाही। बुझियौ, कखनी बीमारी अटैक कऽ जाय आदमी के से नहि जाय। लेकिन हेजा तुर्की बहुत घातक बीमारी है कब, ओहिमे आदमी चरपटा कऽ मरि जाइ है। देखियौ, आब की होतै से नहि। परदादा भेलै। ई परदादाके बियाह भेलै तऽ हमर दादा भेलै, आ हमर दादाके बियाह भेलै तऽ हमर बाबू भेलै, आ हमर बाबूके जे बियाह भेलै तऽ ई हम भेलियै। आ ई थलवा हमरा बियाह होबे नहि तोलै है, तऽ हमे तऽ दिलो ही दिलो नहि जाइ छियै। बुझल तऽ तब के बियाह भऽ गेलै हमरा दुनिया से हमर तेत दाढ़ी सब पैत दे। हमर बियाह तैयार हो दे भगवान, भगवान हमरा बियाह तरा देना, तब ने हमर बेटा होतै, तब ओकर बेटा होतै, आ तब ओकरा बियाह होतै तऽ ओकर बेटा होतै। पूरा खानदान हमर भऽ जेतै यहाँ तऽ यहाँ तक। जेतै जेतै, केकरा हम कहिए रिचार्ज करबा देला, केकरा कहिए करबा देला रिचार्ज हम आइ? ए बदमान, हमर बियाह तैया होते, बोला बाबा, हमर बियाह चला जेतै देना। जेतै, गाँव में ओ, सबके बुला बियाह भऽ देना। गेलै बेचारा से छोट छोट के, आ एकर बियाहे नहि होइ। केस पाकि गेलै सबटा, केस पाकल जाइ है, सबटा केस पाकि गेलै आ से बियाह नहि बेचारा के भऽ रहल है। आ ताहिके कारण दिमाग घसकि गेल है। देखै छ, देवाल पर में ईंटा लऽ कऽ चिड़चिड़ी पारैत रहै है, ई हमर बेटा, ई हम बाबू के बेटा छियै, सबटा करैत रहै है। की करतै, की करतै? सबके कोनो ने कोनो दिक्कत। हमरा मोबाइल के दिक्कत आई हम अमर के बाद जी लो। ये बौआ, ये मनसुखा बौआ। हाँ, भौजी, हम कुछ नहीं सुनब। अभी हम खानदान ते तुंदली मिलाबै छियै। हमर दादा ते बियाह भेलै। हाँ हाँ, बुझली। तऽ हमर बुझली। दादा पैदा भेलै, तेतरा बियाह भेलै, तऽ हाँ, हमर यै। बाबू पैदा भेलै। बुझै छी, सब दिन हाथ के पकड़ैत आ रहै छी। बाबू के बियाह भेलै तऽ हाँ। हम पैदा भेलियै, आ हमरा आगे दिलो दिलो ले देलै पुतो ने बियाह तैया होतै। नहि चिंता करू, अहूँके बियाह निकाल होत, लेकिन सब ओहिसँ पहिले हमर एकटा काम कऽ दू ने। की? कनि कहली कि जैती दोकान पर में, हमर ई रिचार्ज करबा देती मोबाइल में। नहीं, हम नहीं देब। अभी हम तुंदली बनाबै छियै, हमरा आगे दिलो कहिया खत्म होतै ई सुनबे दिलो। नहि करे। एकटा काम करू ने, अहाँ हमरा मोबाइल रिचार्ज करबा के आनि दू, अहाँके हम बियाह करबा देब। तितालियै? हाँ। बियाह तोरा देबै? हाँ, अहाँके बियाह हम अपन बहिन से करबा देब। आ? हाँ। नाम नाम ना, भौजी ते बहिन ते बियाह हेतै, भौजी ते बहिन ते बियाह हेतै। तऽ लिअ ने मोबाइल। नाम नाम। ई मोबाइल लिअ, आ 500 रुपया हमर नंबर पर में रिचार्ज करबा देबै, बुझलियै? दलू दलू दलू। हाँ, जाउ अहाँ, हम अपन बहिन से बियाह करबा आब तऽ हमर जे थात ले देबै डोला देती। देबै। भौजी छी पहिले। आ, ना, भौजी ता बियाह होला बाद जे थात न भेलै। हाँ, हाँ, जाउ, ता जाउ। दिए नाम ना, हमर बियाह हेतै, हमर बियाह हेतै, बाबू ते कह दे हमर बियाह। मरबै। थालू जी प्रणाम, थालू जी प्रणाम। ती तऽ जी हाल चाल है थालू जी? है, ई की बाजि रहल छै अकबक? आ? बता, सनकल नहि तऽ सारू सारू केने छै हमरा। थीते बाद दिया हो तू ना लाल भैया, तू हमर थालू हो देब, तोरा थाल से हमरा बियाह हेतै। मरबै, ई की बाजि रहल है कर बतहा नहि तऽ। हो हो, सही बात दिया बोधी। हम आकर के कि आ ते हम अपना बहिन ते बियाह करा देब जे हमरा मोबाइल के रिचार्ज करा देबे। साला तो दिमाग तिमाग घसकल हो तोहर, गेला कि नहि एतऽ से गेला कि नहि? अमल बियाह हेतै। बुझक एहि छाड़ा के बियाह नहि भेलै से बियाह के कारण सनकि गेलै, बता भऽ गेलै। बुझक तऽ हमरा कहै छै सारू सारू। हाँ? कखन की बाजतै कोनो ठिकाना नहि छै बुझक, कोनो ठिकाना नहि। अरे वाह, एकर घरवाली कहलकै जे हमरा सैके टुनकी धऽ लेलक, लेकिन ई तऽ सुरक्षित है का? अरे चुना लाल, इधर आ, इधर आ, इधर आ। भैया, की? बुझियो, एकरा देह में की तऽ कुछो नहि बात? बुझा रहल है। इधर सुन, सुन। हाँ। अरे, एहन हट्टा खट्टा शरीर में तोरा केना बेमारी धऽ लेलकौ टुनकी आँय? टुनकी? हाँ। है। टुनकी। अरे, हमरा तू कहबो नहि केला जे हम बेमारी से ग्रस्त छी का। है, हमरा बीमारी रहते तब ने बीमारी आहरबै। है, हमरा कोन बीमारी है हो? बुझा बात करैया। ए तऽ हम अपना मन से कहै छियौ रे, तोरा बहू कहलकौ हँ। हमर बहू कहलका? हाँ, बेचारी हमरा अंगना आयल रहै का आ कन कन के कहलकै जे भैया, हमरा घरवाला के टुनकी बेमारी धऽ लेलकै हन आ किछु दिन में जाके हे अजा भऽ जेतै आ कहीं ई नहि भऽ जाय कि हमर घरवाला अलाइ चलाइ में चलि जाय। 500 रुपैआ हमरा देथिन जे हुनका इलाज करेबै, तऽ 500 रुपैआ निकालि कऽ देलियै हन। ओ, तऽ तोरा से 500 रुपैआ लऽ के गेला नहि? हाँ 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 बौआ, हे कोनो नीक डॉक्टर से इलाज करबै है बाप ताकि के बीमारी थोड़ा अलहुआ ठीक भऽ जाय। इलाज करैये, हम बेमरिया रह तब जाब हम बीमारी के इलाज करे ला डॉक्टर ना कि हम ओनाहितो चलि जाओ? आँय? बात करे छ उ पंसैया के, आब बिसरि जा। बिसरि जा? हाँ। ई कोन बात तू करै छ रे? ई कोन बात करै छ का? हो भैया, की बतैया तोरा, हमहूँ भोरे भोरे काज पर जाय ला तैयारी होइ छलहुँ। बुझला, आ हमरा मौगी कहला कि यौ सुनै छी, मोबाइल में डाटा खत्म है, ताहि खातिर हमरा पैसा दिया, रिचार्ज करायब। 500 रुपैआ हमरा से मांगे छी आ हम नहि देलियै, तऽ हमरा बुझाया तोरा से ठकि के लऽ गेला हन। हमरा ना यानी हमरा से 500 रुपया ठगि लेलकै तोहर मौगी। हाँ, बीमारी तोरा नहीं धेने हौ। हमरा कोन बीमारी था? हमरा दुश्मन के धरे बीमारी आब लैत रही। हाँ, बुझियौ बुझियौ, ऐं केहन केहन मौगी सब होइ है। ऐं तुरते मर्दवा सबके उल्लू बना दे है का। देखियौ तऽ धोथिया 500 रुपया ठकि कऽ लऽ गेल, लेकिन हम छोड़बै नहि। मोबाइल में रिचार्ज हो गेलै। नाम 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 नाम, मोबाइल में रिचार्ज हो गेलै। बुलेट पर जीजा यौ, बुलेट पर जीजा रील बनेबै। बुलेट पर जीजा, बुलेट पर जीजा यौ, बुलेट पर जीजा फिल्म आब देखबै हम नेट पर जीजा। नाम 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 नाम, आब तऽ भरि भरि दिन फिल्म देखबै, वीडियो देखबै, तैयो नहि रिचार्ज खत्म होतै, कियाकि 500 के करबेलियै ना, ताहि दुआरे। नाम नाम नाम। ये देखी मौगी के, ये देखी। हाँ, नचले ना, नचले नचले नचले, छम छम कले काहे ना सैया भेलै कत बलबा। हम त नंगते नचबै ना, हम त नंगते नचबै ना। तऽ अहाँके के छाती फटे तऽ? गे छाती तोरा जखने हम बतबै छी। कथी? आइ गे मौगी। आँय? तू किया तू दोसर से पैसा ठेक के आ मोबाइल में रिचार्ज करै छी? हाँ, आ की कहला दोसर के गेलियै के मैं गई? से हमरा से के बीमारी धऽ लेलक? हाँ, बाप हे रे, जा टुनकी ओहि धऽ मर्दवा के लेलक। के कहि देलकै, के कहि देलकै कि हम बहाना से पैसा ठेक के लऽ लियै? गे तू कत्ता कत्ता मोबाइल में रिचार्ज करे ला छिछियली हन, सबटा हमरा पता है। कथी पता है या कथी पता है? और वैसे भी अहाँ नहि करबै तऽ कथी? आँय, अहाँ केला नहि करा देलियै? तऽ नहि करेबै तऽ मंगबे करबै दोसर से पैसा। हाँ, तऽ दोसर के जाइ छी कहै ला से मर्दबा के बीमारी धऽ लेलकै, बीमारी धऽ लेलकै, मारे वाला है काल्हि खुना, से हमरा पैसा दिअ। आँय? तो सीधे मुँह से तो कोई पैसा दे नहीं है, तो कथी करिए? सीधे मुँह से, सीधे मुँह से तू नहि समझै छी तऽ आइ टेढ़ कऽ के आइ समझेबो। लात के बुझै हम टेढ़ केना होब? हाँ हाँ, नहीं नहीं नहीं, हमरा टेढ़ नहीं होय के। हम सीधा ठीक छी, हम सीधा ठीक छी हमरा। सोझे फिट कऽ देबो आइ। कथी ला? आइ फिट कऽ देबो तोरा। नहि। आइ आइ गे मगे, तू किया जाइ छी दोसर से पैसा मांगे? तोर बाप सते तू गे कि तोर दादा सते तू? हाँ, किया सदे सदबे लागे तू सदे? तू कमा के सदे भी किया? हे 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 हे, ता था थैया के खेल बहुते खेल भऽ गेल दुनू श्याम बाबू के। हमर पहिले, हमर पहिले 500 रुपया दैयौ से। अच्छा, तऽ तोहर पाइ हम दिया। हाँ। के दैया, के दैया। जाना जे मौगी इहो के पैसा तोहर मंगलखिन तऽ चलि एलै, आब की करतै? जा रे, तोरे ने बहू भेलौ उ, आँय कि दोसर के है का? दुनिया हमर बहू भेलै, लेकिन जे तोरा से ठगलक आ तकरा से मांग, हम नहि जानै छियै। आइए कनिको यहाँ के विचार नहीं होई है, शर्म नहीं होई है? आँय, जे झूठ फंसा कर बाज कमा से 500 रुपया यहाँ ठेका लऽ एली। आँय, सोहरदा मुँह से नहीं कहि सकै छलियै जे भैया यहाँ दिन यहाँ राति है, आके झूठ फंसा कर बाज के ये ना में तऽ यहाँ के जे सचमुचो में बीमारी धऽ लेता चाहे यहाँ के सै के, तऽ अहाँ सब पानि हमसब देब नहीं। क्रेडिट खराब कऽ लेली अहाँ, वैल्यू खराब कऽ लेली। बाप रे इएह बाप। कट कट करै छी अहाँ। ना कान कटवे वाली मौगी। ला ला 500 रुपया ला। ना 500 कान रुपया ला। कटवे वाली। आइए पैसा ले लिया, आइए कतऽ से दऽ दिए हम? हाँ, तऽ हम झूठी लोग के जे नहि सहयोग करै छियै ना सहायता करै छियै का। ले उधर 500 रुपया। हमरा पास कहाँ है पैसा? हाँ हाँ, दीही आप, दीही ना। हम कतऽ से दिए? अहाँ देबै ना। भैया के फोन करी ना, कहि ना बाप के 500 रुपया हमरा ए, दै ले। तू हम ले, तू ले। अहाँ देबै। तू ही ला। हम जे दूध वाली के हम पाइ कथी के दिया? ओकरा ला हम पाइ रखने रही हम के कहने जोड़ा कऽ। छलिया, हम कहने छलिया दै ले। नहीं देबही? हमरा बस के बात नहीं आत, जे ललका तकरा। नहीं देबही तऽ हे ला, ठीक है। जा तऽ जा है। जा। हाँ, इएह जा। गैस सिलेंडर पर अपन है। खाना पीना हम बनायब। देखी मौगी, चाहे चाहे बना। लजा है ना? तऽ लऽ लजा नहि है जेबै। सिलेंडर। लऽ नहि जेबै, हाँ। बचवा दिए घर, घर के ताला मरवा दिए का, चल जेते लोग सब मार के ताला। ज्यादा पाइ रहितौ तऽ आ, घर में नहीं। ताला मारि दितियौ, ज्यादा पाइ रहितौ तऽ। ई तऽ 500 रुपया तें दुआरे सिलेंडर लऽ जा रहलियौ हँ। बाप रे, बात तऽ करैया। की करबो भैया? जा जा जा, छोड़ ना रे। ए, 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 कहलिया सुना ना, सुना। की? अब की करै छ, की कहै छ? अब मौगी जब गलती कहिए देलकै तऽ ओकर तऽ भरपाई हमरे भरे पड़त। तऽ तोरा लाज लगै है तऽ तू ही दऽ दे 500 रुपया, धराक दही। अब तऽ की करबै, तऽ दैये पड़तै हमरा ना। रे बदमाशी चाहे तू करिए, तोर बहू करे, लेकिन घरे के लोग के मेंटेन करे पड़े है। ई मौगी नहीं कुछ बुझे। हाँ। भैया कुछ नहीं बुझे, कहे ना जनाना जाइत कुछो नहीं बुझे, सएह वाला पढ़े। आँय? जे मन होइया से अपना मन से कऽ लैया। भरि गांव में हम ही बुझा उल्लू बनाए वाला भेटलियै जे परसे तोर तोर बहू बना देलकै हमरा उल्लू। पहिले पहिले ओना नहीं देबो हम। ले जा तू। हाँ, तू सही में कहला, अगर अन्ना जे बात करैत रहते, लोग से ठकैत रहते झूठ फूस कह के, तहन तऽ नीक नीको काज में तब कोई पैसा नहीं देते। कहाँ से देतै, कहाँ से देतै? एक बेर लोग क्रेडिट देखै है, एक बार वैल्यू देखे आदमी के। झूठ फक सकर कते दिन चलते? आ एना ठक ठक तोर बाबू जे लेने घूर तऽ गाँव में तऽ कोइ जे एनो वक्त पर जे कोनो तरह के बीमारी भऽ जेतौ, घटना भऽ जेतौ, तऽ पानि दिए वाला रहतौ कोइ तैयार, बुझले कि आ नहि? अपना मन से करबक चाही, एक बेर तऽ सैं से पूछि लेबक चाही। आँय, मोबाइल जरूरी छलै कि अगरा घर के खर्ची जरूरी छलै? चाल चलन तोरा बहू के ठीक सबसँ नहीं पहिले हौ। खर्ची जरूरी है ना? चाल चलन नहीं ठीक हौ का, समझा बुझा ओकरा बढ़िया जकाँ। मुँह जे ताकैया, मुँह जे ताकैया और बहिनी है। नहीं नहीं, भाग। फटा से फाड़ देब हम पीठी के। बात करैया, बुझियौ तऽ सब्सक्राइबर बाबू, देखलियै केहन छट्टुक मौगी छलै? आँय, एहन एहन मौगी गाँव समाजमे अखन तो है कन छट्टुक मौगी से सैके खड़े खड़े बेच दै कन। आँय, आ बुझियौ तऽ यौ, अहेँ सब कहियौ, जब अहाँके क्षमता नहि यऽ मोबाइलमे रिचार्ज करैके तऽ दोसरसँ ठकि ठकि के कते दिन, कते दिन अहाँ दोसरके कहबै हमरा ई है ओ है, आ ठकि ठकि के रुपैआ आनबै आ मोबाइलमे रिचार्ज करेबै? एनामे तऽ नीको अहाँके अगर सीरियसो भऽ जायत, अगर ओहन सन भइए गेल साइ संजोग, तहन तऽ नहि देलक दोसर गोरा पैसा, नहि ने देलक यौ, तब तऽ उएह बेथे अहाँ मरि जेबै। एहन नहि काम करैके चाही, एहन काम कर कखनो नहि करैके चाही। ताहि दुआरे अपने सबके कहै छी से जे गलती हमर कनिआँ केलक ओ गलती अहाँसब कखनो नहि करब, कखनो नहि करब। अरे कोनो ऋणियो महाजन उठबल जाइ हइ लोकके तऽ कोनो काज परोजन रहल, कोनो ओहन सन बड़ बेमारी भेल तऽ ओहिमे के ऋणिया महाजन उठा लिअ, ई नहि कि मोबाइलमे रिचार्ज करबै दुआरे ऋणिया महाजन उठा लिअ। एहन कखनो नहि काम करब।